उद्धव महाराजके बहुत सुन्दर संवाद छै। उद्धव जी कहै छथिन, हम वृन्दावन धाम एलहुँ बनि तनि कऽ, सजि सवर कऽ, बहुत सुन्दर वस्त्र पहिन कऽ, ज्ञानके मोटरी लऽ कऽ, अहंकार तऽ चरम सीमा पर छल। आ जखन वृन्दावन धाम एलहुँ, मनमे रास्तामे इएह होइ छल कि मनुष्य जे अछि बिना ज्ञानके पशु अछि, ज्ञानके बिना मोक्ष सेहो नहि भेटै छै। मनमे छल अहंकार। अहंकार एहि दुआरे छल कि गुरु बृहस्पतिके हम शिष्य छी, तहियो दुआरे अहंकार छल। लेकिन आब जे अछि हँसी आबैया। किया हँसी? किया तऽ हमरा अन्दर बहुत अहंकार, कुटि कुटिके अहंकार भरल छल। रस्तामे हम ज्ञानके पोटरीके इकट्ठा कऽ कऽ आबि रहल छलहुँ से वृन्दावनके गोपीके हम सिखेबै, समझेबै, बुझेबै। लेकिन हमरा आब समझमे आयल, हम ज्ञानी तऽ बनि गेलहुँ, लेकिन ज्ञानके जे परम सीमा छै, सर्वत्र भगवानके दर्शन करू, सेहो तक नहि पहुँच पेलहुँ। आओर प्रेमके बात होइ छै तऽ प्रेमके मामलामे तऽ हम बिल्कुल शून्य छी। तऽ शून्य तऽ एहि दुआरे भऽ गेलहुँ, प्रेम जे छै से अहंकारके कखनो भी इजाजत नहि दै छथिन आगे बढ़ैके लेल। यदि अहाँ प्रेम तत्व समझऽ चाहबै तऽ ज्ञानके मोटरी आओर अहंकारके मोटरीके बिल्कुल साइड दूर फेकऽ पड़त। लेकिन आइ हमरा भगवान श्री कृष्ण, हमर भगवान हमरा पर कृपा केलथि कि हमरा वृन्दावन धाम भेजलथि आओर असली तत्व जे छै से समझैके लायक आओर समझबाक चाही हर इंसानके प्रेम तत्व, से हमरा समझैके मौका भेटल। श्री राधा रानीके चरणके धूल हमरा मस्तक पर लागल, हमर जीवन धन्य भऽ गेल। हमर भगवान हमरा पर कृपा केलथि हन, ताहि दुआरे ई हमरा अवसर प्राप्त भेल। ताहि दुआरे कहल जाइ छै, जोई जोई प्यारे करे सोई मोई भावे, सोई सोई भावे मोहे जोई सोई प्यारे करे। जय जय श्री राधे श्याम, निताय गौर हरि बोल।